अबै छै। की कितना देना है? चारि चारि कते लेबै अहाँ? चल ले लिअ। अखने कहलियै दूटा। नहि। लिअ ना, लिअ ना, अरे लिअ ना। है नहि लो। खाउ ना। बरफ वाला नहि छियै तऽ बरफ वाला लेबै। ककरा ककरा देबै? जाओ ना बेबी। आइए आइए बेबी जी, कलावती जी। बरफ खाय लगै छै। ओहि साइड से जाओ ना। कितना खाइएगा? ये तो खाएंगे। दो लीजिए, लीजिए। अब ना लिए तीन तीन। ज्यादा हम ही केला लेलिए हन। अरे खाओ ना। है उठा के। अरे खाइए। इम्हर कैमरा लागल रहै छै तऽ लीजिए बड़ा। बरफ वाला छै। वही है ना, वही बरफ वाला है। बर्फ वाला है ना ये? हाँ, बर्फ वाला है। बर्फ दीजिए ना हमको। आ देखियौ, सबके गर्मी एतऽ जे छै शूटिंग करैत करैत जे छै सबके जे छै गर्मी लागि गेलै, तऽ बर्फ वाला एलखिन तऽ महाजनके जे छै बर्फ हमसब जे छै एतऽ जे छै लऽ रहल छियै आ खा रहल छियै। तऽ गर्मीमे जे छै बर्फ खायके आनन्दे किछु आओर अबै छै। की कितना देना है? चारि चारि कते लेबै अहाँ? चल ले लिअ। अखने कहलियै दूटा। नहि। लिअ ना, लिअ ना, अरे लिअ ना। है नहि लो। खाउ ना पहिले। अहाँ लेबै तऽ एक एक और केकरा ले हे ले ले ना। ई सब कफ सिरप सुनै है। हाँ, वो हमें धो दिया हमने। ये नहीं नहीं। ये कप सिरप वाला हटा लो, दूसरा ले लो। हो गया, ये हो गया। हाँ। हो गया। अरे खाओ ना यार। क्या हुआ? चलिए, कते कते भेल? 40 भेल। लिअ। झगड़ा का आइडिया सब भाई। कप सिरप जुकाम हमरे दऽ दे नो। लिअ लिअ लिअ। आज भाई आशीष मिश्रा मैथिली कॉमेडी डालो, आज आएगा। तुम डाल दो। हाँ, लीजिए। फॉलो कर दो। कहाँ से हो वैसे? यूपी। यूपी में कहाँ? गोंडा। बदमाश हो फिर तो। बदमाश है। हाँ, लेकिन हमसे ज़्यादा बदमाश नहीं हो गए। अब मजबूरी है तो क्या हाँ, करें? लेकिन हमसे ज़्यादा बदमाश नहीं हो। बिहारी बड़ा खच्चर होता है ना। बिहारी हो चाहे जो हो भाई, अपने अपनी जगह पे सब डॉन है, सब कुत्ता भी शेर अरे बनता है अपने गली दिल में। का बात ले लिया यार। दिल का बात नहीं, अपने गली में कुत्ता भी शेर शेर बनता बनता है। है, ये बात नहीं तो दिल का बात ले लिया। चलो, बहुत खुशी। अभी इधर आया हूँ, अभी कोई धमकी दे देगा कुछ नहीं बोलूंगा। नहीं। मेरे गांव में मिलेगा तो मैं भी फाड़ उसका दूंगा। फाड़ सकता हाँ, हूँ बिल्कुल भाई। बिल्कुल, ये बात। क्या नाम है आपका? दिलीप यादव। बता। दिलीप यादव। हाँ। ओ, लालू यादव को वोट दिए होंगे इस बार। यादव बीजेपी के छाट दिए अखिलेश होंगे। यादव। तो वही अखिलेश यादव, बात तो बराबर ही है। बीजेपी के छाट दिए होंगे। खाइयो नहीं हो। खाबै छियै, मतलब खाइ छियै। लो, अभी बड़ा बेच लो और रात में जो है देख लेना या फ्री भी हो करके। ठीक है यादव जी? ठीक है। ठीक। तो पैसा वैसा तो आने लगा होगा। हाँ जी यादव जी। हेलो दोस्तों, देखिए हम बर्फ खा रहे हैं। कि नहीं अभी? इतना अच्छा ये बर्फ खाने में।